हम अहाँक स्वागत एक बेर फेर अहीँक पसन्द करऽवला कार्यक्रम आशा की ज्योतमे कऽ रहल छी। मुदा परम सत्यक हमरा लोकनि कोना कऽ बुझब तकरा ऊपर आजुक दिन हमरा लोकनि विशेष रूपे अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। जाहि कालमे परमेश्वर एहि बातक बताबैके इच्छा राखैत रहथि कि मान लियौ कोनो मनुखके कोढ़ भऽ गेल छनि, मुदा हुनक कोढ़क निवारण आ तकर पहिचान कोनाक याचक लोक करताह तकरा ऊपर आजुक दिन विशेष रूपे बतायल गेल छैक। अर्थात जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि लिअ लैव्य व्यवस्थाक पोथी तकर 14 अध्याय। एहि अध्यायक ऊपर हमरा लोकनि आजुक दिन मनन करब। सत्यक विभाजन कोनाक भेल? देखियौ, जेनाकि अन्हार आ इजोतक विभाजन भेल अछि, एहि तरहे सत्य आ असत्यक विभाजन पवित्र पोथीमे कयल गेल छैक। मुदा याचक लोकके एहि बातक सेहो बताओल गेलनि कि अहाँ कोनाक परमेश्वरक सत्यक अपन लोकक बतौबनि। अर्थात जे केओ कोनो कारणे एना कहियो कि अपवित्रताक दिस बढ़ल जा रहल छथि, हुनका अहाँ कोना कऽ सम्हारि कऽ राखबनि? ई बात याचकक सेहो होइत अछि। आजुक कलीसियामे हमरा लोकनि देखैत छी कि याचक सब जे छथि ओ अपन भेड़क ओतेक ध्यान नहि राखै छथिन। अहाँ सुनि कऽ कनिक तमसायब नहि, जँ अहाँ याचक छी तऽ हम अहाँसँ कहै छी कि अहाँ नहि, मुदा भऽ सकै छै एहन बहुत लोक छथि जे एहि बातक ऊपर ध्यान नहि दै छथि। मानि लियौ जँ अहाँक भेड़मे सँ केओ अपवित्र काज करैत छथि तऽ हुनका अहाँ रोकियौ, आ नहि तऽ कोना कऽ अहाँ बुझबै कि अहाँक कलीसिया बड्ड नीकसँ परमेश्वरक चरणमे अछि। ई काज याचकक देबल गेल रहनि। लैव्य व्यवस्थाक पोथीमे मूसासँ एहि बातक पिता परमेश्वर सिनै पहाड़क ऊपर बता रहल छथिन। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, मनुख जाति के सबटा काज आ हुनक लोकक जिंदगी में जतेक आबल गेल असत्य के अवगुण अछि, ओहि सबटा के भगाबे के जरूरत अछि। मान लियौ ई बातक जँ अहाँ नहि कऽ रहल छी तऽ हम कहब अहाँ अपन याचकीय जिंदगी में खूब नीक जकाँ सफल नहि भेलहुँ हेँ। पाप मनुखक परमेश्वरक मध्यसँ वा एना कहियौ कि हुनका लगसँ अलग कऽ दैत अछि। मनुख आ परमेश्वरक बीचमे जहन पाप आबि गेल तहन हम इएह कहब कि मनुख परमेश्वरसँ अलग भऽ जाइत अछि। किएक तऽ पिता परमेश्वर एतेक महान छथि, एतेक सर्वशक्तिमान छथि कि हुनका लग तऽ पाप कोनो तरहे नहि जा सकैछ, मुदा मनुखक लग आबि सकैत अछि। तहन एहि अध्यायक किछु जे 2-3 टा मुख्य बात अछि तकरा हम अहाँके बता दैत छी। जँ अहाँके लग कागज कलम अछि तऽ लिख लिअ। पहिल बात भेल कोढ़ रोगक याजकीय निदान आ तकर विवेचना। दोसर बात अछि कोढ़क बिनु चिकित्सा मंडली लऽ गेनाइ पवित्रताक निदान। आ चारिम बात अछि चमड़ी और मांसक ऊपर बीमारीक झलक। एहि 3 बातक ऊपर हमरा लोकनि अध्ययन कऽ रहल छी। आ प्रभु फेर मूसासँ कहलनि, देखियौ पहिल पदमे एहि तरह बतायल गेल छैक। आ प्रभु फेर मूसासँ कहलनि, कोढ़ीक युद्ध जँ एहिठाम ठहरायके व्यवस्थासँ यैह थिक जे हुनका याचक लग लऽ जयबाक चाही। याचक छावनीक बाहर जाय कऽ याचक ओहि कोढ़ीक देखतैक आ जँ एहि मनुखक कोढ़क व्याधि नीक भऽ गेलनि होइक तकरा ऊपर ओ विचार करताह। एहि बातक अहाँ पहिल पदमे आ दोसर पदमे पढ़ि सकलहुँ हेँ आ तेसर पदमे सेहो देख सकैत छी। याचक कोढ़ीक देखबाक हेतु छावनीक बाहर जाइत छथि, ई नहि कि हुनका नीक करबाक लेल, मुदा ओहि कालमे ई बात आवश्यक रहैक वा एना कहियो कि ई काज मूसाक जे बतावल गेल व्यवस्था थिक तकरा ऊपर पिता परमेश्वर एहिठाम निदानक सेहो बता रहल छथिन। ई एकटा एहन विधान रहैक जकरा याचक सभक माननाइ बड जरूरी भऽ गेल रहनि। मूसाक कालमे कोढ़क बीमारीके एकटा सापक बात मानल जाइत रहैक। हमर भाय बहिन, आजुक दिनमे हमरा लोकनि गामो पर सुनैत छी कि जकरा कोढ़ भऽ गेल छनि ओ बड़का पाप कयने छथि, तैं हुनका कोढ़ी भऽ गेलनि। लोकसभ एना देखने होबै अहाँ श्राप दैत अछि कि अहाँके कोढ़ भऽ जायत, किएक तऽ हमरा बड्ड सतौलहुँ हेँ। देखियौ, ई बात पवित्र पोथीमे बहुत पहिनहिए बतायल गेल छैक। तैं पवित्र पोथी बाइबिलके बहुत विद्वान सब मनुख जातिके सर्वोच्च पोथीके रूपमे संज्ञा दैत छथि। बहुत विद्वान सब कहैत छथिन कि जे केओ पवित्र पोथीके अध्ययन खूब नीकसँ कऽ रहल छथि तऽ हुनका जिंदगीमे बीमारीके भेनाइ बड्ड कमजोर भऽ जेतैक, अर्थात हुनका जिंदगीमे बीमारी बड्ड कम हेतनि जँ अहाँ पवित्र पोथीके बातक मानि कऽ अपन जिंदगीके आगाँ बढ़ा रहल छी। देखियौ, एहि तरह निदानक बात एहिठाम बतायल गेल छैक आ प्रभु यीशु मसीहक शोणित हमरा सभक समस्त प्रकारक पापसँ तऽ शुद्ध करैत अछि। एहि बातक अहाँ पहिल यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 7 पदमे देख सकलहुँ हेँ। मुदा एहिठाम हमरा सभक बतावल जा रहल अछि कि प्रभु यीशु मसीहके एहि संसारमे पठाबै से पहिनहिए शोणितक महत्वक विषयमे पिता परमेश्वर बता रहल छथि, जाहिसँ शोणितक महत्वक बुझि कऽ हमरा लोकनि प्रभुक संग रही आ हमरा सभक लग जे सबटा काज अछि तकरा नीकसँ कऽ कऽ प्रभुके अपन जिंदगीमे ग्रहण कऽ सकी। हमर भाई बहिन, हमरा सभक जिंदगीमे परमेश्वरक बड्ड आवश्यकता अछि, किएक तऽ हमरा लोकनि रोज नित्य प्रतिदिनक जिंदगीमे कोनो ने कोनो तरहक पाप करैत रहैत छी आ जे पाप सब केओ करैत छथि ओ थिक झूठ बजबाके पाप। तैं परमेश्वरक लग गेनाइ, हुनकासँ माफी मांगनाइ हमरा सभक लेल बड्ड, एना कहियौ कि बड्ड बड्ड नहि मुदा परम परम आवश्यकता थिक। किएक तऽ हमरा लोकनि बड़बोला बनि कऽ कहियो कहियो परमेश्वरोके ठगैके इच्छा राखैत छी वा एना कहियो कि परमेश्वरोके हमरा लोकनि ठगैत छी। मुदा प्रभुके केओ नहि ठगि सकैत छथि, किएक तऽ सर्वज्ञानी पिता परमेश्वर छथि। तहन याचक का आज्ञा दैक जे पवित्र ठहरेबाक वाला हेतु 2 शुद्ध चिड़ै आ देवदारक लकड़ी, लाल रंगक कपड़ा आ जूफाक लेल ई सबटा वस्तुके लऽ जाइक। एहि बातक अहाँ 4 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। याचक आज्ञा दैक कि जे एकटा पक्षी बहैत एहिठाम अछि तकरा अहाँ बाँटि कऽ एहिठाम बलिक लेल आनि सकलहुँ हेँ। आब देखियौ, एहिठाम पवित्र पोथीमे बलिक ऊपर जोर देवल गेल छैक, किएक तऽ प्रभु यीशु मसीहक बलि देलाक बाद जहन ओ मनुख जातिक लेल स्वयंके बलिदान कऽ देलखिन तकरा बाद मनुखक पापक क्षमाक लेल बलिक जरूरत नहि पड़लैक, किएक तऽ हुनक जहन ओ स्वयं बलि दऽ देलखिन तकरा बाद ई विधान खत्म भऽ गेलैक वा एना कहियौ कि एहि विधानक आवश्यकता खम भऽ गेलैक वा खत्म भऽ गेलैक सेहो अहाँ बाजि सकलहुँ हेँ। पवित्र पोथीक एकटा विद्वान एहिठाम बाजि रहल छथि कि प्रभु यीशु मसीहक मनुख जातिक लेल बलिदान देलाक बादमे एहि बातके कोनो अस्तित्व नहि बचलैक कि अब केओ बलिदान दऽ कऽ अपन पापक लेल क्षमा करैक या मांगैक। ई दोनोटा बात एहिठाम खत्म भऽ गेल अछि। एहि बातक अहाँ 4 पदमे आ 5 पदमे आ 6 पदमे देख सकलहुँ हेँ। मुदा एहि बातक अहाँ तहने बुझब जहन अहाँ एहि कार्यक्रममे खूब नीकसँ ध्यान दऽ कऽ परमेश्वरक वचनके अध्ययन गहराइसँ करब। आर कोढ़सँ शुद्ध ठहराबैवला 7 बेर छिड़का कऽ हुनका शुद्ध ठहराबैक, तहन ओ जीवित पक्षीके मैदानमे छोड़ि दैक। एहि बातक अहाँ 7 पदमे देख सकैत छी। हमर भाई बहिन, गरीबोके लेल आ धनिकोके लेल दोनो तरहके एहिठाम निदान बतायल गेल छैक कि मान लियौ केओ केओ गरीब छथि मुदा हुनकोसँ जँ पाप भऽ गेल छनि तऽ हुनको लेल ई विधान ठहरावल गेल रहैक कि हुनको बलि चढ़ाबैके जरूरत रहनि। परमेश्वरक दृष्टिमे मान लियौ जँ अहाँ खूब गरीब छी, एहिके बादो जँ अहाँ पाप करैत छी तऽ तकर न्याय परमेश्वर अहूँके संग करता, एहिमे संदेह नहि थिक। ई नहि कि अहाँ गरीब छी तऽ परमेश्वर अहाँके छोड़ि देता, से बात नहि अछि। परमेश्वरक न्यायमे जाहि पोथीक हमरा लोकनि अध्ययन कऽ रहल छी, लय व्यवस्थाक पोथीमे स्पष्ट रूपे लिखल गेल छै कि परमेश्वर के दृष्टिमे अहाँ गरीब रहू वा धनिक रहू, अहाँक संग परमेश्वर न्याय करऽवला छथि। परमेश्वरक न्यायसँ अहाँ केओ नहि बचि सकलहुँ हेँ। जँ केओ याचको पाप करैत छथि तऽ परमेश्वरक दृष्टिसँ ओ नहि बचताह। हमर भाय बहिन, ई बातक लेल अहाँ सावधान रहब, किएक तऽ एहिठाम पिता परमेश्वर एहि सभटा बातक बता रहल छथि। तकरा बलिदानक द्वारे ओहि बातक प्रतिनिधित्व करैत रहैक आ जाहि पक्षीक मुक्त कयल जाइत रहैक ओ नमहर समय धरि कैद रहलाक बाद नव मुक्तिके प्रतीक छल। मुदा जहन यीशुके एकटा कोढ़ीक चंगा कयलथि तऽ ओ हुनका निर्देशन पालन करबाक आज्ञा देलनि। एहि बातक अहाँ मत्तीक पोथी तकर 8 अध्याय आ 4 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकल छी, मुदा अहाँके स्मरण दिलेबाक लेल एहि पदक हम फेर पढ़ि देलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह कहलनि, जँ अहाँ हमरासँ प्रेम करैत छी तऽ हमर आज्ञाक अहाँ सेहो मानब। एहि बातक यूहन्नाक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 15 पदमे बतायल गेल छैक। यूहन्नाक पोथीके अध्ययन जहन हमरा लोकनि आरम्भ करब तऽ ओहि पोथीमे हमरा लोकनि एहि बातक ऊपर विशेष रूपे चर्चा कऽ सकलहुँ हेँ। गवाही दिअवला 3 छथि, आत्मा, प्राण आर शोणित, आ तीनों एके कथाक ऊपर समाहित अछि। एहि बातक अहाँ पहिल यूहन्नाक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 8 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, मुदा एहि तरहक अनुष्ठानमे प्रभुक महिमाक वाचाक देखबाक लेल हमरा लोकनि देख रहल छी कि परमेश्वरक वाचा हमरा सभक जिंदगीमे कोना कऽ पूर्ण होइत अछि। हमर भाय बहिन, निदान तऽ प्रभुक लग अछि, मुदा जहन हमरा लोकनि स्वयंके बड़का विद्वान बुझनाइ आरम्भ कऽ दै छी तहन निदान खोजनाइ हमरा सभक लेल बड मुश्किल भऽ जाइत अछि। शुद्ध ठहराबैवला अपन वस्त्रक धोइक और सब बातक मुड़वा कऽ जलसँ स्नान करैक, तहन ओ शुद्ध ठहरताह आ तकरा बाद ओ छावनीमे आबि सकैछ आर 7 रोज धरि अपन डेरामे सँ बाहर नहि निकलिक। एहि बातक व्यवस्था एहिठाम बतायल गेल रहनि, जाहिसँ याचक लोग अपना जिंदगीमे शुद्ध रहि कऽ, पवित्र रहि कऽ अपन लोकोके शुद्ध रहबाक ज्ञान दऽ सकैत छथि। हमर भाय बहिन, एहिठाम पिता परमेश्वर बता रहल छथिन कि याचक के पहिल काज अछि कि स्वयंके शुद्ध राखैत, तहने ओ दोसर आदमीके सिखा सकैत छथि कि अहूँ शुद्ध जिंदगी बिताउ, पवित्र जिंदगी बिताउ। आ नहि जँ याचके शुद्ध जिंदगी नहि बितौताह तऽ अपन लोकके कतऽसँ आ कोन बातसँ सिखा सकैत छथि। अर्थात याचकक जिंदगी एकटा नमूनाक जिंदगी होयबाक चाही। 7 रोज धरि ओ सिर, दाढ़ी और मुँह सँ सब बातक मुड़वाबैक और सब अंगक मुड़वाबैक, अपन वस्त्रक धोएक और जलमे स्नान करैक, तहन ओ शुद्ध ठहरताह। एहि बातक अहाँ 9 पदमे देख सकैत छी यही अध्यायके। ई तऽ अहाँके माने पड़त जे बातक कनेक अटपटा जकाँ लागैत अछि। बलिदानक विधान सुनि कऽ केओ केओ बाजि सकैत छथि कि यौ ई बलिदानक विधान किएक पवित्र पोथीमे बतायल गेलैक। मुदा एकटा बात बड जे नीक अछि पवित्र पोथीमे, तकरा ऊपर अहाँ विचार कऽ कऽ देखियौक। पवित्र पोथीमे लिखल गेल छैक कि शोणितक बिनु उद्धार नहि भऽ सकैछ। तैँ ओहि कालमे प्रभु यीशु मसीहक अवतरण नहि भेल रहनि, तैँ लोकसभ पशुक बलिदान दऽ कऽ अपन पापक क्षमाक हेतु पिता परमेश्वरक प्रसन्न करबाक कोशिश करैत रहथि, किएक तऽ ओहि कालमे यैह विधान एकमात्र साधन रहैक। तहन लोकसभ एहि बातक करैत रहथि। मुदा प्रभु यीशु मसीह के जन्म भेलाक बाद ई सबटा बात खत्म भऽ गेलैक। प्रभु यीशु मसीह कहलनि, एहन झूठ भविष्यवक्ताक फलसँ अहाँ हुनका चिन्ह लेबनि कि ओ लोककसँ जंगलसँ अंगूर और अटकारासँ अंजीर तोड़ैत अछि। आब एहिठाम कनिक एहि पदक अहाँ देखियौ। हम मत्तीक दिस अहाँके लऽ जा रहल छी। मत्तीक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 16 पदमे एहि बातक बतायल गेल छैक। ओतऽ प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि भविष्य वक्ता बहुत केओ एहि संसारमे एहन आबि जेताह जे झूठेक भविष्य वक्ता कहौता, बा एना कहियौ कि सत्य रूपे ओ झूठेक भविष्य वक्ता रहथि आ हुनक फल सेहो झूठे भऽ जेतैक। तैँ अंगूर और ओहिठाम जे फल सब रहैक ओहि सबटा तोड़बाक विधान हमरा लोकनि नहि सीख सकलहुँ हेँ। तहन चलता पानिके जीवित पानि कहल जाइत अछि। ई पानि कतौ झील अथवा पहाड़सँ आबैत अछि, जतऽ एकर स्रोत रहैक अछि। ई दोनो वस्तु एहि बातक बता रहल छथि कि पिता परमेश्वरक स्रोत जतऽसँ अछि, हुनक स्रोत कहियो घटैवला नहि अछि। ओहि सोतासँ सदिखिन निर्मल जल बहैत रहैत अछि। ओ सोता हमर प्रभु यीशु मसीह थिकाह। एहि रीतिक बखान करैत बड हमरा लोकनि बुझि सकलहुँ हेँ। बहुत केओ खूब बड़बोला पन बाजत, खूब बड़का बड़का बात करत, मुदा जहन एहि बातके हुनका जिनगीमे जरूरत पड़ैत छनि तऽ हुनक विचार, हुनक मोन सब किछु परमेश्वरसँ अलग भऽ जाइत अछि। पद 10मे एहि तरहक गाथा कहैत अछि, आर आठम रोज ओ 2टा निर्दोष मेमनाके आर एकटा आर दोसर पशुके लऽ कऽ हुनकर नेन्हाके अन्न बलिक हेतु तेलसँ सौनल 2.5 किलो मैदा और आधा मीटर तेल आनैक। एहिठाम लिखल गेल छैक। कतेक ओ चढ़ौताह तकरा विषयमे एहिठाम बतायल गेल छैक। पिता परमेश्वर जानैत रहथिन कि मनुख जातिके सामर्थ्य कतेक अछि, मुदा हुनक सामर्थ्यक आधार पर पिता परमेश्वर एहि सबटा वस्तुके निर्धारण करैत छथि। अब जे मनुख कोढ़सँ स्वस्थ भऽ गेल अछि ओ अब छावनीमे आबि सकैत छथि, किएक तऽ हुनका अन्न बलि चढ़ेबाक प्रक्रिया पूरा करबाक छनि। आब शुद्ध कयल गेल कोढ़ीके समस्त मंडलीक मध्य आबैक आज्ञा भेट गेलनि। एहि तरहे ओहि कालमे पिता परमेश्वर एहि बातके नीति निर्धारण करैत रहथिन। अर्थात ई सबटा काज याचकके करबाक रहनि। शुद्ध ठहराबै वाला याचक एहि वस्तुके साथे ओहि नीक होबे वाला मनुखक प्रभुक सन्मुख मिलाप वाला तंबूक द्वार पर ठाढ़ कऽ दिख। तहन याचक एकटा मेमनाके लऽ कऽ दोष बलिक हेतु तकरा ओहि आधा लीटर तेलमे लगमे आनि कऽ और एहि दुनूके लहराबै वाला भेंटक प्रभुक सन्मुख ठहराबैक। एहिठाम देखियौ, जँ एहि बातक अहाँ कनिक गंभीरतासँ पढ़बै तऽ कनि अहाँ देखियौ, एहिठाम लिखल गेल छै एहि दुनूके लहराबै वाला भेंटक प्रभुक सन्मुख लहराबैक। अर्थात एहिठाम एहि बातक ऊपर गंभीर रूपे पिता परमेश्वर आज्ञा दऽ रहल छथिन कि जे केओ अब शुद्ध ठहरावल छथि हुनका एहि बातक घोषणा करबाक रहनि कि आब हम शुद्ध भऽ गेल छी, मुदा हम अपने मोनसँ नहि, मुदा पिता परमेश्वरक हृदयसँ हमरा लोकनि शुद्ध भेलहुँ हेँ। ओ अपन याचकसँ, अपन भक्तक माध्यमसँ एहि बातक हमरा सभक बीचमे घोषणा कऽ रहल छथि। ओ ओहि पशुक नेन्हाके ओहि स्थान पर जतऽ ओ पाप बलि आर होम बलिक पशुक बलि करताह, अर्थात पवित्र स्थान पर बलि करैक, किएक तऽ पाप बलि याचक निज के भाग होइतनि, तऽ एहि तरह दोष बलि हुनके निज भागमे होइत। एहि बातक एहिठाम बतायल गेल छैक। हमर भाई बहिन, अहाँ एहि बातक खूब नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। ओ परम पवित्र छथि, हुनक पवित्रताक सन्मुखमे केओ टिक नहि सकैत छथि। एहि बातक कनिक अहाँ ध्यान दियौक कि पिता परमेश्वरक पवित्रताक सन्मुखमे कहियो मनुख जाति ठाढ़ नहि भऽ सकैत छथि। तैं ओ मूसाके कहलनि कि जँ अहाँ हमर मुखमण्डलके देख लेब तऽ अहाँ आन्हर भऽ जायब, हमरा अहाँ नहि देख सकलहुँ। तहन याचक ओहि दोख बलिक शोणितमे सँ किछु शोणितके लऽ कऽ शुद्ध ठहराबै वाला बालकक दहिना कान और सिरक ऊपर और हुनक दहिना हाथ और दहिना अंगूठाक ऊपर लगाबैक। एहि तरहक विधान ओहिठाम बतायल गेल छैक। हमरा लोकनि एहि सबटा पदक पढ़ि कऽ एक बातक सीख रहल छी कि शोणितक बिनु हमरा सबक उद्धार नहि अछि। तैं पिता परमेश्वर प्रभु यीशु मसीहके पठाबैसँ पहिनहिए एहि बातक सांकेतिक दऽ रहल छथि कि अहाँ सभक लेल शोणित बहाबैके लेल प्रभु यीशु मसीह एहि संसारमे आबि रहल छथिन। हमर भाई बहिन, जे तेल याचक हथेली पर रहि जाय तकरा ओ शुद्ध होबे वाला के माथा पर छिड़ देख, याचक तकरा हेतु प्रभुक सन्मुख प्रायश्चित करेक। एहि बातक अहाँ 18 पदमे देख सकलहुँ हेँ। आ याचक पाप बलिके चढ़ा कऽ हुनका हेतु जे ओहिठाम देवल गेल छै तकर अशुद्धताके दूर करऽवला होइक आ तकर ओ प्रायश्चित करैक, अर्थात प्रायश्चितक अधिकार हुनका देवल गेल रहनि। ई बात पिता परमेश्वर हुनका बता देलखिन। तकरा बाद होम बलि आ पशु बलि करैक, अन्न बलिक समेत वेदीक ऊपर चढ़ाबैक। याचक तकरा लेल प्रायश्चित करता है और ओ शुद्ध ठहर जेता है। एहि बातक अहाँ 20 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। एहिठाम 11 पदसँ लऽ कऽ 20 पद धरि याजकीय प्रक्रियाके आ तकर विधानक बहुत नीकसँ बतायल गेल छैक। सभ प्रकारक कुष्ठ रोग और प्लेगक समान अछि। वस्त्र और घरक कोढ़, सूजन, पपड़ी और फूलक विषयमे शुद्ध आ अशुद्ध ठहराबैके व्यवस्था यह थिक। और सब प्रकारक कोढ़क व्यवस्थामे एहि बातक ऊपर व्यवस्था देवल गेल अछि। लय व्यवस्थाक पोथी तकर 14 अध्याय के 54 पदसँ लऽ कऽ 57 पद धरि अहाँ एहि बातक मूल रूपे सीख सकलहुँ हेँ। ई एकटा महान आत्मिक पाठ थिक आ ई एहि बातक ऊपर अशिक्षाके दैत अछि कि अहाँ अशिक्षित नहि रहू, किएक तऽ बहुत केओ एहि बातक ऊपर जोर दैत छथिन कि की जरूरत अछि एहि पोथीके पढ़लाके। मुदा परमेश्वरक विद्वान सब जे अर्थात जे केओ पवित्र पोथीके विद्वान छथि ओ सब कहैत छथिन कि जिनगीमे एहि पोथीके बड महत्वपूर्ण स्थान अछि। तहन शुद्ध होयबाक लेल ई प्रक्रिया अहाँके जिनगीमे बड जरूरत अछि। हमर भाय बहिन, बड आवश्यकता अछि अहूँके बा हमरो जे हमरा लोकनि प्रभुक दृष्टिमे पवित्र बनि कऽ हुनक न्याय आसनक सन्मुखमे आबी, जतऽ ओ विराजमान छथि, जतऽ हुनका हमरा लोकनि आत्मिक आँखिसँ देख सकैत छी। आब तऽ हमरा आजुक दिन विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिनगीमे सैतखिन बनल रहैक। आमीन।